सुति रहल हे? नहि, नहि सुतल छै, आब सुतै छै। आइ गे बेटी, हमरा से पिताले छियै? हम कैला रहबू तोरा से पितायल? तोरा लागे जे हो से बौकिए हो। गे बेटी, तू कथी बजै छी? तोरा लोग जे जे सिखा दै छौ से से बजै छी। देखी बेटी, ओ बम बम के घरवाली जे है, हमरा बेटा नहि छै तू कते हमरा उलहन देना छै, आ ओहन ओहन कते मुगी टोला के देना होते। बोलू बेटिए तोरा जिंदगी भरि साथ देतौ से कहिके ओही मजबूरीमे हम की कहै छै ओकरा बौकी संगे बियाह करि देलियै ने, जे बेटा भऽ जेतै, तोरो भाय भऽ जेतौ, तोरो बियाह शादी कऽ देबो तऽ तोहर नहिरा नहि छुटतौ, से सोचि कऽ नहि। हँ गे मम्मी, बात तऽ तू ठीके कहै छी। आ भाय भऽ जेतै ने तऽ भाय जोरे खेलबै। बेटी खेलिहा। आ रक्षाबंधन जे अबै हो तऽ तू ककरो राखी नहि बान्ह सकै छी, भाय रहतौ तऽ भायके राखी बान्हबै ने। हँ गे मम्मी। तब ताहि दुआरे कहै छौ बेटी, दोसरके बात नहि सुन। दोसर ओहिने आगि लगबै छै घरमे, चुस्की लैत रहै छै। एहिके मतलब गे मम्मी, बम बम के घर वाले अपना घर के आदमी के देख कऽ जरे हे। गे बेटी, अपना घरमे खुशी रहै छै ने तबो नहि ओ देखऽ सकै छै, आ खराब रहतौ ने तऽ आओर मजा लेतौ ओ, तेहन आदमी है। ठीके कहै छी गे मम्मी, हमरा एक रत्ती बजा गेल ग तऽ कहै छलै काम धंधा घर के कोनो नहि करब। ओहिने ओ दोसर धियापुताके बिगाड़तै की, आ ओकर मन होइत रहै कि कखनी घरमे झगड़ा झाँटी होतै जे हम मजा ली, बुझली कि नहि? ताहि खातिर कहै छियौ बात नहि सुन ओकर। हँ गे मम्मी, आब ओकर बात नहि सुनबै। हँ, सुति रह बेटी, सुति रह। देखी बेटी, बौकीके बातसँ तोरा दुखो जे लगतौ ने तऽ तू हमरा कहि दिहे, बुझली कि नहि? हम ओकरा समझा देबै, बुझले? सुत। लेकिन टाइम टाइम पर जे हमरा एहने निछोर पिछाउर होइत रहुक, हमर घर वाली जे सेवा करनाइ करिए घरे, गरम पानी लेके पूरे मलहम पट्टी देखियो मारलकै, कोई सेवा पानी कोई कर रहल है। आ ए हे, केना भैया? हम तऽ ठीक छी, तू अपन तऽ कह। हम कथी कहियो न, कोनो बात मालूम भेलो तोरा? अरे तोरा घरे की होइ छै से हमरा केना मालूम होतै? हौ, हम अपना घर दिया न कहै छियो, तोरे घरे भेल है। हमरा घरे? ते हमरा घरे की हेतौ तोरा? बौकी नहीं कथू कहलको तोरा? कथी बौकी? ए, कथी कहै छौ से सुना न। एने ताका, एहि पर देखो, बुझाइ छौ ने चिरायल फरायल रहै छै एकर मुँह। ई सब तोरे नैकी बहु बौकी जे हो से एना निछोड़ि लेलक, हमरा भमोड़ि लेलक। अच्छा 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 अच्छा, ओ हमरा समझाबऽ के बहुते कोशिश केलकै, लेकिन हम ही नहि समझ पाइलियै। केना बुझबै? ओ हमरा कहैत रहै जे पतरे छितरे गोलचोकटा दाढ़ी वाला हमरा एना कथी कहली तू हमरा से बात कह। हम कथी कहबै? हम पागल छी कोनो? हम तऽ गेल रहियो, तू जब भेंट भेबे कैला बेरियामे गेली तोरा घरे, हम कहली नहि कि भौजी कनि भेंट घाट कऽ लै छी, हाल समाचार पूछि लै छी। कनिका निमन कहि देलियो बुझलू, से हमरा स्वयं भमोड़ि लेलक। ई बात हम छौड़ा सबके कहलियो, हम कहै छै कि हम कहलियै जे भैयाके घरवाली जे है ने नहि की से जानवर है, आदमी न है, गाँव में न रहे देतो एकरा लोग सब। चार पूरे गाँवे कऽ के आनि देने छै हमरा, तेना जे गौआ नहि रह देतै। एगो बात कह तऽ, तोरा भमरल को, हमरा कहाँ? हम तऽ संगे रहै छी तऽ हमरा कहाँ भमरल? तू थोड़ी देखेबो, तू देखेबो आँय? जेहने आ ई सेहने बच्चा। सुन ला, ई आदमी न हो, ई जानवर हो जानवर। हम कहै छी देवर हो के कनिका मजाके कऽ लेलियै तऽ बाघ भालू जी का अटैक करते आदमी पर। तऽ मजाक हम सब रहते तब एतै ने, कि तू गिलास गरे में मजाक कर रखिए ना? अकेले में ना, तू चलिए गेला, हम कहली देख लै छी कनिका हाल समाचार पूछ लेब, चाय ताय पी लेब। चाय की पियब तऽ खून निकालि देलक हमर। तऽ तोरा हमर कनिया ओते पसंद कैला छौ से कह तऽ कोन जरूरी तोहर छौ? खून तऽ आब हम निकाल। पसंद केकरा न पड़तै तोहर घर वाली? हम कुमार रही से हमरा छुछुनरी मिलल, आ तू बियाहल छा तोरा सुंदरी मिललो। ई बा, हम छुछुनरी छियै ओहि लए भैया हो ततबे से तू बचि गेल, तोरा हम ओहिए डहाइ दितियौ। देख बम बम, बेसी माथा नहीं लगा, जे भाग में हौ वही लगा खुश रह, बुझला कि नहीं? आ आई के बाद जे कहूँ गेला हमरा घरे, ओहि दिन तऽ भमरबे केलो, आब जे जेबै तऽ हम जाइ छियै बौकी के चक्कू देने रहबै, जे एते कहतै भेंस। भाग के बात करै छै, अपन भाग जे दू दू टा मिल गेल ने ताहि पर तोरा भाग के याद अबै छौ। आ चक्कू धरबै छी घरवाली के गाँव में तऽ रहे न देतो एक एक कऽ के सबके खबर करबो आ तोरा बहू के घर से निकलबैले बगैर न रहबो। हे भगवान, कहिया हमर मनोकामना पूरा करबो? हमरा तऽ मन होइए जे काल्हि खुशी मिलतियै से आइए मिल जाओ। आ आ आ ए उ कतऽ गेलै? उ हाँ। उ नहि, आ उ उ बाहर बाहर आ बाहर भीतर बाहर भीतर नहि बुझली। 10 10 मिनट बाहर। आ हाँ। आ अयतै आब। हाँ, कथी भेलो से कथी? आ आ ए चाय पिए ला। आ हाँ, तऽ चलि एतै आब। आ आ हम नहि जेबै बजबऽ, ओ अपने चलि एतै, बुझलियै? एने सुन, कथी कहै छियै, आब आब ओकरा से डर तऽ नहि लग, डर नहि लगू ने। आ ए प्रेम करे हाँ। आ बढ़िया बात है तो है। जो जो खाना खाना बनो। हाँ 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 हाँ, चलि तू, हमरा नहि जाय पड़तै। ठीक है बौकी, आब रस रस ने बात बुझऽ लगलै। कते नीक है, अपने सब काम कऽ ले है, नहियो कहैत रहै छियै तबो। कतऽ चलि गेलै हो? गुन करे चाय चाय पिए के हिसका है ने, चलि गेल हेतै चौक पर। आ, त- आइए, हम बौके छियै जैसा। हे भगवान, दिमाग खुसि गेल यऽ। नहीं, कथी कहू, ओकर संग में बोलैत बोलैत हमरा तऽ आदत लागल है। सब अहाँके कर हमरा बुझाइ छलै कि अहूँ कोनो तपा गेल है। नहीं। भरि दिन भरि राति तऽ, करैत करैत आदत भऽ गेल, कथी कहू। आदत भऽ गेल, चलू बढ़िआँ है ने, तऽ आदत भऽ गेलै तऽ। जा, चलू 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 चलू। आ, आ, आ। ऐ, टंकी कैला चल। चलू ने बौकी, चाय पिए लए बजे लगिय। चाय हमरा ओ पियऽ लेल 5 मिनटमे बुझऽ पड़तै, तकर बादे पियेतै। हम बुझै छियै ने। चलू चाय ने। पियेतै चुपचाप। बुझब ने लेकिन। हम छुछुनरी छियै आ ओ सुंदरी है बौकी लाटी आ या तो लखवा वाला नहीं। हम झाड़े झाड़े खरुआ देलियै, हमरो नाम नहीं आई। जी, मेघो सब लागल है, सब समेट उमेट लेब ना। या बैठल है, मेघ आए वाला है, समटू ना सब जल्दी। नहीं छी कुछो पसारने जे समटबै, खाली सैता के है। तो बैठ के वहाँ कथी करे छै कि जरना काटी सैतबे, भनसा करे में दिक्कत होतो। कहलियै कथी? हाँ। जरनो सैत लेने छियै। अब कला कहै छी हमरा सैते के? हब आब कथी रह गेलो? बकरी के अभी तक न छी बांधले घर में। उहो बान्हि लेलियै, बाहरो लेलियै। तैयो झाड़ू लेके खड़ा भेल छै, की बात? ए झाड़ू लऽ कऽ ने झाड़ा के मन करैया। आगे केस न छै झाड़ ले, आ न छै झाड़ ले तऽ कखी लेके लोक झाड़ी छै कि झाड़ू लेके केस झाड़? हम कहलियै कथी? कथी? आइ झाड़ुए लऽ कऽ झाड़ि लै छी। तोरा बात में ना हम कहियो पागल हो जाए। ए, मती खराब हो गेलो, एके चमेटा में गर्दन घूम जतू। अभी हमरा देह में झाड़ू सटा बिछा तू। नहीं तऽ मारही तऽ मारही ना, मारही ना, मारही तऽ बुझबे कले, मार ना। ए, ए, रोकी चल चल चल, भूत का तो बाप बाप। खाय लगा, क्रिया खाय लगा, मधमाछी कट लगा हमरा। तोरा हिम्मत केना भेलौ ई झूठ फूस के लगा हमर हमर क्रिया खाय के? जान गेली? नहीं, नहीं जानलिया। इधर तो बानी से गेला। सुन ना, हम कोनो गलत काम रहली करे गेल से कहता। सुन सुने, सुने। हे। कहल गई भैया जे बियाह क के आइली, त हम कहल जाइ छी देख लेबे भौजी के। बाप रे, उनका ओकरा सन के नंगटी ने न पूरे जिला जवार में नहीं कोई के। खाली कह देली भौजी यहाँ राम रो सुमु। रामरो ना, अहाँ चौक छी आ हम छुछुन्नर छी। तोरा दिया के कते केहन बात रहे छै बहस के, कोनो सार के बाबू हमरा काम देत कि तू ही काम देबे हमरा से कहता। झटिया देबो लखवा वाला कह के बेमारी वाला कर फुट्टा ढानी वाला मोरकी वाला मोर जो बड़ाई मार छै मुंह पर। हम ने सुनलो अपना कान से कि हम छुछुनरी छी कहा तुन। तो वैसे तू छुछुनर हो गेल। लोग सब रहै छै ओहने कहैत अपना घर वाली के बुझले दुलार करै छै, तोरा एते प्रेम हम करै छी दुनिया में केकरो से। हाँ तो हमहूँ तोरा बड़ प्रेम करै छी। कहा दुना तू बियाह करबही ओकरा जोरे। केहन पाप वाला बात होइ छै, बियाह मोगी जोरे बियाह कऽ के नरक में जायब। हम सुनबे कैलो अपना कान से तब कहै छी आउ। ओहन कोनो गलत फलत बात अहाँ न सोचू। तोरा लेखा सुनू, झूठ- अहाँ छी सुन हमर, ना, सुनू छोड़, हमर, सुनू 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 सुनू। हमरा देह में तू लखवा वाला नहीं बीमारी वाला कर न बुझबै बात हमर। लखवा वाला हम कथी कहै छी, हम कोनो गलत काम न गेली कर। भाई जब को मंडल कह दे मोन हने खराब कर। देखियौ, कहलकै भैया जे जो भौजी से भेंट कलिए घरे चाय पीलिए, ओतने के लागे हम गेली। पहली पहली बेर ओकरा घरवाली के देखलिए। कहै छी सब कोई कि कन्या बड़ा सुंदर हो, हमहूँ ओतने बात कहलिए कन्या बड़ा सुंदर है। इतने वही मौगी बौकी के बर्दाश्त न भेलै, मुंह न छोड़ि देलक हमर। ताहिमे कोन गलती छी कहले हम आय? त अहाँ हमरा से छुपैलिए कैला ई बात, सच्चाई कैला नहीं हमरा ओहि दिन अहाँ कहली। अहाँ इहे चाहै छी नहीं कि हम कहिया मरि जाए आ तब हम दोसर बियाह करी। लखवा वाला कही के भागत सकर बेटा। हमरा मन में ओहन एको गो बात न हब। हम कहली लेडीज के कहबै ई बात कि लेडीज ने छोड़ि लेलकै तऽ जलन होतै, बात अगाड़ी बढ़तै, ताहि ला एक झूठ बोल के बात खत्म कर देली। एहिमे कोन गलती कैली हम? हमरा तू पढ़ियाबा नहीं अब लखवा वाला भाग वाला स के खाय ला धरे न भूख लागल हब। एक आब हमहूँ बूढ़ भऽ गेलियै ने, देखियौ ने सब पाकि रहल। कते दिन से हम अहाँके कहै छी लाउ ने, ओहिठिना जे 2-3 गो है ओकरा उखाड़ि दै छी, पकलका के उखाड़िए ने दै छी। पता नहि भऽ गेलियै केना दाढ़ीमे से जे उखाड़बै तऽ घावे भऽ जेतै। केहन बुझि देलक है ये नहि उखड़बायब नहि। हम कथी कहै छी, दाढ़ी के छिला लू पूरे आ केशमे जे है ने तऽ ओहिमे काला मेहंदी लगा लिअ। केना आब कैला लगेबै काला मेहंदी? आब हमरा की करके दूगो घरवाली तऽ छेबे कयल छै। तऽ काला मेहंदी लगेबै ने तऽ एगो और कऽ देब। की बात करै छी? तब ने एक नंबर हीरोइन कर बियाह करा देब। दूटा में हमरा ई हालत यऽ बात करै छी। हम उखाड़ि दै छियौ तब हीरो लगबै ये, उखाड़ि देब तऽ उखाड़ि देब की काला मेहंदी? नहि नहि नहि, बड़ू काले मेहंदी लगा लेबै, आब लोक के हंसबो करत एना करबै। नहि नहि हौ, उजरे मेहंदी लगा दै छी। हँ से बड़ू एते पूरे उजरे कऽ लेबै। हीरो लगबै घुरबाइ दियौ। अरे बम कथी गेली? केना गेली? चाय पटक के चलि गेली। एकर तऽ चाय जे बुझाइए। चाय पीऊ अहाँ, हम देखै छियै कथी भेलै ओकरा। बुझू तऽ एना तऽ नहि कहै छलै। ऐ कथी भेलो? कथी भुटकी कुछो कहलका? कथी भेलो? कथी कथी कोन बात? हम तोरा से नहीं बजिया, नहीं बजबो नहीं बजबो। कथी भेलो? कथी कथी टाइल है बुझाइए। कथी भेलै ये? ये हमरा तऽ कुछो कहबे नहि केलकै। कुछो नहि कहलकै? एतबे कहलकै कि तू हमरा से नहीं बोल, से बात। बुझाइए हमरे से पिताई। अहाँ से पितायल है ये अहाँ से कैला पितेतै? क्या नहीं गेलिए, जाके पुछियो ना ही कैले पिताल है। अहाँके कहबे नहि कलक और हमरा कहतै, पागल छी अहाँ। जाउ ना एक बेर जाके पुछियो ना अहाँ, कहूँ अहाँके कहि देतू कथी भेलै नहि भेलै कहि कऽ। ठीके छै, अहाँ कहै छियै तऽ हम जाइ छी, लेकिन हमरो ओ कहऽ वाली मे नहि यऽ, वो अपने धुन में नाचे वाली है। जाउ ना अहाँ, अहाँ तऽ कहुनो के बात बुझा लै छियै, हमरा डायरेक्टे कहि तू हमरा से नहि बात कर। क्या नहीं गेलिए कैले पिता गेलै। ए की भेल? तोरी बात सुनू ने, कथी भेलै? हमर बात सुनू पहिले, हम कथी कहै छी, हमर बात सुनू, हम कथी कहै छी। हम ओकर लग बैठल छै, ई देखियौ है ने, आ ई तऽ रंग लगाय लए कहै छलै, ई नहि उखाड़ियै? ओ मतलब ऊ नहि उखाड़तै, अहाँ उखाड़बै? तऽ पगलीतै खातिर ओते पिटेतै। अच्छा ठीक छै, ओकरा नहि देबै, अहीं ई उखाड़ि नहि रंग देब, ई हेतै ने। ओकरा से बातो नहि करियै। जोगी करियै, तू कोन करम केला? अच्छा ठीक छै, हम ओकरा एना के नहि रहबै, भेलै? हाँ, आ आब खुश खुश खुश? ठीक छै, काम करू। हाँ पी लेलिए, बड़ी नीक छलै, बड़ी नीक, बड़ी नीक है, तऽ काम करू। घरमे कोन आफत चलि गेल?